भगवान महीना अहाँके लक्ष्मी देलका तऽ कब लक्ष्मी के अहाँ जे छै लक्ष्मी कुलक्ष्मी के जन्म देलखन कुलक्ष्मी के अरे उ निवासी की बोलते उ जे अम्मा में के खिस्सा कर छै तें ने कहलियो माय लगन जो आ भरि दिना चोच में चोच मिलबैत रहिए आ रहिए दुनू न बंसी एक जगह। हमरा बेटा के कम से कम जीवन से साइडो भऽ जो ने थोड़बो दिन लगे। की कहलियै? बेरी बेरी किया भेज दै छियै? माय देखऽ नहि चाहै छथिन दुनू छौड़ीके। आ तकरा पाछू हमरा तऽ हम तऽ खैर नीमे करै लए हुनका लगै छी। ताहि दुआरे की केलियै बाबू एलखिन तऽ पठा देलियै ओतै। नानी गाममे ठीक छै ओतै खाइ पियै छै रहै छै। हम की जाने गेलियै माय किया नहि देखऽ चाहै छै। ओ केकरा फोन पर लागल छी गे? ठीक छै राखू। आँय केहन निबंसी से बियाह भऽ गेल। सबके देखै छियै जे लऽ कऽ दू दू गो पोता छै आ ई कतऽसँ कुलक्षणी खाली बेटिए के जन्म देलकै हन। ओहीमे एकटा बेटा रहितै एकटा बेटी रहितै आ से जाकऽ हाँ मैं देखऽ नहि चाहै छियै। कथी किया हम देखऽ चाहबो गे? बेटी जन्मा जन्मा कऽ ढेरी करबी कतऽसँ बियाह दुरागमन करतै? आँय लोक आगे तरक्की करै छै आ हमरा बेटाके तऽ सब दिना जे छै से नीचे मुँहे हेतै। एगो बेटीके बियाह करैमे कते खर्चा होइ छै? ओ अपना हाथके बात छै माय कि हम बेटी जन्मा लेलियै कि भगवान दिअ वाला भगवान छथिन। आहा अपना हाथके नहि बात छै तऽ कि पड़ोसी हाथके बात छै? हमरा आरके नहि भेलै जे जब हम देखी तऽ- लगातार दूटा बेटी भेलै तऽ फेर बेटा बेटा होबे करतै। आ कोइ जरूरी नहि छै पूरा दुनियामे सबके बेटे छै। कोन गारंटी छौ? हाँ देखी तऽ आइ अगल बगल में सबके देखी तऽ बेटा पहिले सबके बेटा भेलै हन। ककरो पहिने बेटी होइ छै तकरा बाद बेटा होइ छै, ककरो बेटी भऽ जाइ छै, बेटा होइ छै तकरा बाद बेटी होइ छै। हमरा उ अम्मा माय के कहानी नहीं है, खिस्सा नहीं सुना मोगिया। अच्छा मैं रह देथुन, हम निर्वंशी कहतै निपुत्री कहतै तऽ हमरा कहती ने कोनो। हिनका किया दऽ तोरा दै तऽ छै? कहैत कहैत कहतौ, अखन तऽ हमरा कहै छै जे ललमुनिया केहन अहाँ पुतहु सँ कऽ लेलियै जे ओकरा जे भाइयो नहि छै, ओकरा माइयो के नहि बेटा छै, तकरा बेटी सँ केलियै अहूँ के हम नहि। खुश छी, हमरा दूटा भगवान बेटी देने छथिन। लिखल होतै तऽ हमरा कहै छी जे हमरा बेटा पछातो एकटा भगवान बेटा दैए देथिन, आ नहि लिखल होतै तऽ हमरा कोनो जरूर दुनू बेटीके जे बियाह करबै तऽ दूटा बेटा कोनो गाँव के गे होतै, दू माय किलो गे मिठाइ माय लऽ के। गे कहै छै कि धी जमैया अपना एतनो ने अपना के बेटी जमा भेलै हन डीह के मालिक। केरो नेंगरो लुल्हा रहै छै तऽ बेटा बेटा कहै ले। एते नहि ने जँ दौड़बै छथिन, बेटा छै तऽ कोनो दुख तकलीफ होइ छै तऽ बेटिए आ दमाद कहै छी जे जमाइ अबै छी दौड़। चुप बेटा हमरा सब अम्मा माय के खिस्सा तू सुना रहल छै। ओही में एकटा बेटा, बेटी बेटा, रहिते रहा, बेटा। बेटा रहिते रहा तऽ ओकरा बेटी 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 कयने छै। रह देथुन, हमरा दूटा बेटी छै, जहिया लिखल होतै तहिया बेटा हेतै। तू नहि रह देबही, लेकिन हमरा नहि पसन्द। हमरा लगै छै की कि कहऽ जे चाहै छथिन हमरा से कहऽ। कहै के छै जे हम बेटा के दोसर बियाह करबै। बेटा हिनका तैयार होतै तऽ कऽ देथुन। किया नहि हेतै? कऽ देथुन। जब तैयार एहिके भऽ लऽ जेतै कऽ- मनसा तऽ कऽ देथुन। एहिके लऽ कऽ ले, तू फोन लगा। काट जे छै। फोन लगा के दै छियनि बेटाके, कहथुन बौआ रे तोहर बियाह करबौ, ले लिउ। हाँ गै, हाँ, कहियौ। कहबै। कहियौ। देखी। हेलो। जिए नहि दैयै हाँ, घरमे बियाह। कहलियौ कि ठीके हम कहि रहल छियौ। देखी बौआ, तू जे बात हमर बात हम माय छियौ, तोरा आगे वंश के लेल आगे जीवन के लेल हम सोचै छियौ। सबके जे छै से तू बेटी के लऽ कऽ एगो बेटी के बियाह करे में कते छै जे घर घरारी रहै छै सेहो बेच कऽ तू बियाह करबी दू दू गो बेटी के, तऽ ताहि के लऽ कऽ आगे फेर वंश के लेल चाही ने, बुढ़ापा के सहारा चाही ने रे। ना बेटी होइ छै बुढ़ापा के की सहारा। कहली? माने बेटिए दऽ कऽ दमा देतौ उएह बेटा हेतौ। माने मौगी जे धोछिया जे सिखबै छौ से तू कहि रहल छी। चुपचाप छोड़ा, हम कहै छियौ हम लड़की खोजै छियै। हाँ, आ तोरा जे छै से बियाह कऽ देबौ, ओकरा कोइक से जे छै से बेटा हेतै, आगे वंश बढ़तै। आ कहीं ओकरो से जे जमुए पोती भऽ जायत रख, तऽ? तोरा बादमे बात करबो। की बजली गे? अपना हाथ के बात छी जे अपना हाथ के छै। डगरा में हिलोर के देखिए पोता जे छै से जन्मा लेबै ओहि पुतोहु सँ, लेकिन तोरा आब जे छै से घर सँ जे छै से आब बेघर करबो तभी हेतै। ना, दुनिया कतऽ से कतऽ गेलै, हिन एतबे दूर में घूमै छथिन। ले मोबाइल ले। बेटा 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 करै छै। की जाने गेलियै बुढ़िया के माथ में की घुसल छै। दुनिया कतऽ से कतऽ चलि गेली, अंगने घर में बौआइ छै, टोले पड़ोसा के एकरा चाँख लागल रहै छै। से कोदार मांगि लेबै आ चलि जेबै खेती तामे। भौजी हे, भौजी कहलहुँ कोदार नहि? कोदार होतै बौआ, बैसू ने। आ भौजी? अंगना में तऽ नहि नजर अबै छै। बोलो डेली किया झगड़ा होइत रहै? दूर रही ना, कहै छै जे हमरा सास के बौआ माथ सबके नहि घूमै। देखै छै दुनू के? चलि गेलै। नानी ओतऽ भेजलियै? हँ, पठा देलियै। ई काहे किच किच में हम कहुना कहुना रहै छी, बुढ़िया केना टंटा पैसा ले छै। एगो बात कहियो, बेटा बेटी अपना हाथ के चीज छै बौआ ये। अरे ओ तऽ ऊपर वाला के देन। गाँव वाली काकी के 9 टा बेटी भेलै, भले एकटा टूटि गेलै, मरि गेलै, आठ गो बेटी छै। जमाइ आठटा अबै छै कि नहि अबै छै? हँ, आबे बेटा तऽ नहि आबे भेलै है। ने। आँय, ओहो बेटे के इंतजार में आठ गो बेटी ने जन्मा लेलखिन आ चाहे लिखल रहे हुआ के। अरे ओ तऽ ऊपर वाला के जकरा लिखल है, बेटिए आ लिखल से रहतै। हमर सास सदर खान बे पोता पोता पोत, अरे पोतो होतै, जो जिंदगी छै तऽ बेटा बेटी तऽ कहै छै जे हमरा दूटा बेटी भेल तऽ बेटा नहि होतै कोनो। आजकल लड़का ई पोता में पोती में की अंतर है? की अरे कहू, काकियो देखियौ ने। बुझाए दिनो दिनो काकी के दिमाग अरे से निकल ओतबे जाए। न आब कहै छै, आइ कहै छलियै जे बेटा के जे तोहर हम दोसर बियाह करब। भैया के शादी करते? हाँ। सनक गेलै दोसर बुढ़िया। बियाह कऽ देतै कि दुनी ओकरा से, कि दुनी भर कोरा के, कि दुनी पोता। माने गांव के समाज एकरा अच्छा कहते रहे दे, मैं बियाह करे देते दबल। कहू, ई सास भऽ के हमरा जीवन में जहर केना घोलै छै। माने घरवाली के ओकरा रहते। किच किच के चलते हम बाबू आयल रहे तऽ दुनू छौरी के पठा देली। ई नाइटा के माने बच्चा के हमर ई चलते सब भेज सुनत। देलिए। कते अच्छा तऽ पढ़े छल ये स्कूल में। सच पूछू तऽ हमरा भरोसा नहीं रहे, बुढ़िया किछो चटा देतियै, मारि देतियै दुनू छौरी के। बाप रे। तेहन देखा नहि चाहते। किम्हरो से अबैत रहली, एकला धऽ देलक, किम्हरो से आयल, एक ठुनका धऽ लेलक। एहि लेल माने बताउ। दिन राति झगड़ा करैत रहे काकी ने? इएह कारण छै, आरो दोसर कोनो कारण नहि छै। बुझाय दिमाग खराब भले हो हमरा गेलै। छत के घर नहीं है, लेकिन हम बड खुश छी। ओकरा हमरा चाही घरमे- पोता जे दोसरा के देखे ताहि लेल। ओकरा पोती पर विश्वास नहीं है। पोती कहे कि खर्चा होत बियाह शादी में, एहि लेल अहाँके झगड़ा आ करे। पोता में नहीं खर्चा होइ छै? पोता में होय ने, नहि तऽ पोता दहेजो लेते आ पुतहुओ अयतै ने, एहि लेल। जो हमरा दिक्कते नहि छै बौआ, तऽ बुढ़िया के कोन दिक्कत छै जे हमरा घर में कहै छै बसल जिंदगी में हमरा आग ओकरा लगाबऽ के के कोशिश समझेतै? करै छै। दोसरो आदमी से समझेतै, ओकरा से झगड़ा करे लगे है। अहाँके सास देखे छै कते झगड़ा करे है। आ ठीक है भौजी, हम जाउ ने दूरा पर गोठला में देखबै, राखल होती। ठीक है, देख लेब हम। लऽ। जाइ छु। ठीक। अपना बेटाके बियाह नहि करब तऽ केना जे छै से आगे बाँस बढ़तै? एनाही मौगी सब कहैत रहतै, चुटकी लैत रहतै, लेकिन हम की कहै की छियै भेल? यौ? कथी जे छै भनभनाइ छी अहाँ? केना नहि भनभनेबै बौआ? आइ हमरा बेटाके दूगो बेटिए भेलै हन। आइ काल्हिमे देखियौ जे कते महगा भऽ नहि गेलै देखै ने। छी ओ दुनू के। कथी लए देखबै? भेज देलियै नानी गाँवके, अथी के लिए मौगी रखने छै अपना नैहरामे कऽ। हम कहलियै ओहि टाइममे कि जनमल ओ पेटमे रहलहुँ जे चेक करेलियै तऽ तखनी बेटी रहै, कहलियै पेटेमे मारि दही तऽ सेहो नहि बात बजै सुनलकै। छी। लक्ष्मी जे छै पैदा भेलै दूटा, आब तकर बाद जे छै कहै छै पेटेमे मारि देबै। ई केना बाजै छै जो? आइ बेटा बेटी के जे कते केनी खर्चा पड़ै छै पढ़ाइ से लऽ कऽ बियाह बेटामे तक। नहि पड़ै छै? बेटामे नहि पड़ै छै? बेटा में नहि पड़ै छै, जे लगतै से पढ़ाइ लिखाइ में पड़ै छै। आ फेर ओते शादी विवाह होइ छै तऽ ओते दहेज भेटे जाइ छै। कोन ख्यालमे जीबै छी अहाँ? हैं, बूढ़े सूढ़ वाला दिमाग होइए अखनो? अखनो नहि बूढ़ देखै सूढ़ छियै वाला सर केना समाजमे? नहि रहतै बौआ? दुनू बेटी भेलै हन, बेटा नहि भेलै हन, तऽ हमर बेटाके तऽ एते तक वंश रहि जेतै, आगे बढ़तै। ये वंश के पीछा जे छै कैला अथी करै छै? आइ निकाल हेबे करतै, जे भगवान लिखने छै से हेबे करतै। हैं, आ बेटा बेटीमे जे छै अहाँ जे छै भेदभाव राखै छी। केना नहि रखबै? सुनू, कहलहुँ कि अहाँके ससुरारिमे कोनो एगो लड़की आर यऽ? लड़की? हँ। केकर विवाह करऽ के छै? अपना बेटाके बियाह करबै। बेटा के? हँ। बाप रो बाप। बाप रे बाप नहि करियौ, सहिए कहै छी। ठीके बात तऽ कहै छी। हैं, अपना बेटा के बियाह करबै? अहाँके बेटा के तऽ बियाह भेल ये, हैं? देखियौ, ओकरा से बेटी खाली जन्मै छै। हम अपना बेटा के बियाह करबै ताहिसँ जे बेटा जनमतै, आगे वंश बढ़तै हमरा बेटा के। कहलकै जे फालतू वाला बात बजै छी है अहाँ। नहि, अहाँके गाँव में नहि यऽ, ससुराल में लड़की तऽ नहि बाजू। नहि बाजू तऽ अहाँके बेटा से बियाह नहि करतै? होइ छै, हैं? नहि। आ की छै अथी सब छै जे भेट हेबे करतै बेटा? हेबे करतै दोसर। एकरा देखियौ, माय के बेटी आ बेटा नहि छै, निवंशी छै, बिना भाइये के छै, तऽ जे तें ओकरा जे बेटी के परमात्मा नहि लिखने छै हेतै। सएह हेतै, बुझलियै? अहीं बेटा में गलती हैत, हैं? है, हमरा के बेटा में देखलकै? की गलती रहतै यौ? फालतू कोन के मौगी ड्रामा मुनसा करै छै। कहतै, कोन जे छै से तकरा तऽ हम जी पर के काटि लेबै। करै जे छी अहाँ कहतै। बेटा के फोन, बुझलियै? की तकर फोन बाद करबै? कहै छी जे एना एना जे छै तो हमे जे छै करै छौ हँ, ड्रामा। एकर मतलब छै जे ताल मेल अहाँ मौगी हमरा पुतोह के चढ़ा बढ़ा दै छी। खबरदार, हमरा घर के अहाँ बात बोलि नहि सकै छी। हँ तऽ देखै छी केना बियाह करबाबै छी अहाँ। मौगी मुनसा के कुछ काकी, लागै छै। काकी। की? कतऽ जाइ छै? आइ गे मैया, कतऽ जाइ छै नहि जाइ छै से तऽ सब दुनिया लोक देख रहल छै। आगे ई सब की बजतै हमरा लगे? कहलहुँ जे ई रास्ता मे अहाँ जे छै से बिलाइ नहि तऽ टोकनाइ अहाँके जरूरी यऽ। माने टोक देली तऽ अहाँके खराब हो गेल? तऽ खराब नहि भऽ गेलै? कहलहुँ कि डेली झगड़ा किया करै छै गाँव घरमे? माने ई बात नहि अहाँके पता यऽ? आँय? पता है ऐं यौ, हमरा पुतोहु के जे दूगो बेटी भेलै हन, आइ काल्हि मे देखियौ जे कते कते महगा समय भऽ अरे गेलै गेल हन। छलहुँ हम कोदार मांगे तऽ अहाँके पुतहु कहने छल। ओ एनाहि धोछिया कानैत रहतै। ओ की बाजत? निबांसी के बेटी निबांसी की बाजत? किया झगड़ा करैत रहै जिंदगी छी? भर खाली जे छै बेटिए के ढेरी लगबै छै बेटिए के जनम दै छै है तऽ बेटी के जन्म देता ऐसे कथी हो गेलै उ अहाँके चाही खाली पोता ए, तऽ पता नहि चाही तऽ की आगे हमरा बेटा के वंश केना बढ़तै आब तऽ वंश एते तक रहतै अच्छा। आँय ई फल्ला कहे- कते फल्ला के जे छै से आगे के छै कोई कतौ छै ए। कतौ देखलियै ने बेटी के ओकरा लऽ ओकरा कऽ तऽ वंश भगवान बढ़तै। ओहो बेटी देलकै दूगो अगर बेटी नहि देने रहतै तऽ आरो अहाँ ओकरा रहे नहि बज्जर दैतियै। खसब तऽ कहै छै कखनो बेटी मरि जाय लऽ कऽ धोछिया नहिरा कऽ बैठा दऽ एलै हन ठीके अच्छा कहै ई पहिले कहू कहलहुँ की सब बात छोड़ू बोलू। अहाँके नानी गाँवमे कोनो लड़की आर यऽ लड़की तऽ बहुते है केकरा अहाँके ला मायके भतीजी आर कोई हेतै तऽ अरे लड़की के कमी नहीं है बहुते है हाँ बोलो तऽ कहलहुँ कि जे बात करू ने तऽ अपना बेटाके बियाह करबै भैया के हाँ यौ भैया दिमाग खराब हो गेल अहाँके आब गे दाइ आब गे दाइ एकदम बाते नहि माने समझै भौजी छी के रहते अहाँ भैया के शादी करबै भौजी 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 अहाँके मिठगर या चीनी घी शक्कर जति लगै छै ओहि धोछिया के अच्छा बात कहै कहलहुँ छी कि जे खराब कहै छी हैं ओहि निबंसी के जे छै से नहि रखबै घरमे अहाँके रहतै गाँव तऽ अपन हमरा दूरा पर अपन माल जाल के अच्छा। गोबर घर से उठेतै लेकिन हम जे पुतोहु के करबै ओकरा कनिया बहुरिया के रखबै ओकरा से बेटा हेतै हमर हाँ, बेटा तऽ के आगे वंश हाँ तऽ बढ़तै। ओकर कोन गारंटी है कि ओकरा बेटी होता ओकरो चार गो बेटी हो है, जात तब केना ने गारंटी छै सब लबर लबर करै छै लबर लबर बाते हम नहि कथी बुझैत करब? रहै छै बाप रे ई तऽ बुढ़िया पगला गेलै बाप रे ई सब गाँव समाज के जे छै ना। विक्रम भैया हो हँ की भेल ई कतऽ जाइ घरे जाइ छी कतऽ जायब अरे अखने मंदिर पर से अबै छलियै शिव चर्चा भऽ रहल छै ने तऽ ओहिठाम गेल छलहुँ शिव चर्चा भेल हँ अरे की कहियो ई ललमुनिया काकी नहि है हँ अरे गेल छलै कोदार मांगे तऽ ओकर पुतहु बड़ा कोने छलै कोने छलियै हँ अरे अरे गेलै से दुनू साउस ओकर खूब अरे ओकर साउस के नाम नहि ले रे ओकर साउस के नाम नहि ले बुझला अरे अभी अभी मिललै ज्येष्ठ तऽ हम तुरंत अथी हमरे पर बिगड़े लगलै बाप, अंगने अंगने घूमै छै अंगने अंगने मौगी घूमै छै बुढ़िया आँय हमरा कहै छै लए जाइ छै हमरा बेटाके जे छै विवाह करबा देबह हाँ बताउ। वहे बात हमरो कहे है तोरो कहै छलौ कहे कि हमरा नानी हियाँ माने कि हौ नहि मम्मी आ तऽ कुमारका सब जे छै जे छै छौड़ी मौगी लऽ कऽ उठरै छै आ तकर बाद जे छै बिहलका के बियाह होइ छै तऽ वएह तऽ कहलियै कुमारका के बियाहे नहि होइ छै आ बिहलका के बियाह कहलियै तऽ आर हमरे पर बिगड़े लगलै बुढ़िया सनकि गेल है बुढ़िया सनकि गेल छै एकरा राँचीमे भेजबाबऽ पड़तै बुझली ई गाँव समाजके जे छै ने घिना रहल छै माने बेटाके रहते हुआ तऽ ई पुतहुके रहते हुआ तऽ डबल शादी करै करै छै एकरा बेटाके फोन एकरा सैयाके हाँ फोन बात करै तो छै होया तऽ कहि दू नहीं तऽ बाप रे चुपे मौगी एक चापे नंबर के लड़की नट्टिन खोजि छै लेलक रे मौगी एक नंबर के नट्टिन छै बुझली कहबै तऽ अखने जे छै 10 टा ओकरा घर पर देबऽ चलि आब ये हमरा से लड़ि लेलकै एकरा से मुँह नहि लगा जाइ छै एकरा घरे कह हाँ ठीक है ठीक है जाइ छी बाप रे घोर कलयुग आ गेलै समझा समझा दोस्त यौ हँ की कतऽ दोस्त? जाइ छियै इधर अरे जाइ छी कनि खेत पर देखै छियै देखै छियै बारिश भेलै ने तऽ देखै छियै कि पानि लगलैए कि नहि लगलैए अरे बारिशो तऽ देखै छियै कते आ कहलहुँ कि अरे ललमुनिया काकी नहि है हँ अरे गेल छलै कोदारी मांगे ला बाप रे ओकर पुतहु बड़ा कानै छलै यौ रोज दोस्त हम की कहू एहि सब चीज पर हम बाते नहि करऽ चाहै छी कियाकि ई सब चीज ने अरे बहुत घर गांव समाज के तऽ कनि तऽ जो ध्यानो ई तऽ अहाँ देबै समझै छियै ने एहिसँ किछु दिन पहिले ने हमर माय हाँ। एगो के बियाह करा देलकै ठीक छै हाँ। ओकरा जे छै से बेटी दूटा होइ छलै ठीक छै बेटा नहि होइ छलैए तऽ ओकरा ओहि लेल हमरा मायसँ बहुत झगड़ा केलकै मने समझाबै गेलै समझाबऽ गेलै तऽ बहुत ज्यादा झगड़ा केलकै ताहि ओहे दिनसँ लिल्ला हमसब- ओहे लिल्ला ताहि हमरो दिनसँ घरे हमसब होलै। ई सब चीजे पर मैटरे नहि राखै छियै गेल छलै आब कोइ बियाह करऽ नहि करऽ ई सब हमरा सबके कोनो माने मतलब अरे नहि छै गेल छलै कोदारी मांगे ओकर पुतहु कहने ओहे पुछलियै तऽ ओहे लेल जे दूगो बेटी है ने ओकरा हाँ हाँ तऽ पोता लेल एकर साउस जे हाँ। ताना मारे खूब हाँ। तऽ अभी मिललै छल बारा तऽ अरे सासो मौगी के तऽ कहलियै तेहन छै, काकियो के कहलियै ई मौगी के तऽ अपने बेटी छै नहि से बेटी के दर्द समझतै तऽ आ ओहे सबसँ बात- पहिल बात छै कि खाली दहेज लेकिन चाही अगर बुढ़िया ई खाली दहेज ई मौगी के अगर दिमाग रहितै ने हम्म। तऽ कम से कम ई सोचतै कि हमहूँ एगो बेटिए छियै अगर आइ हम बेटी नहीं तऽ हम अपन बेटा के केना जन्म ये तऽ ओकरा देतियै सोचे के चाही हैं? तऽ खाली हमरा कही पोता मिलतै तऽ हमरा कहिया दहेज ई सोच अइतै। हेतै आइ काल्हि के महिला सबमे आइ काल्हि के महिला के समय ई सब सोच अरे लड़ि लेलकै हमरा से अभिये अरे तैसँ ई सब चीज पे मैटर नहि राखू छोड़ि दियौ हम कहलहुँ कि आब एहि दोस्त के कान से बोल सुनू, दै एहि कान से हम बाहर की करू, करबै आब ठीक छै? हमहूँ इएह ध्यान छोड़ जाउ, देबै हमहूँ देखै जाइ छी छी काम दोस्त, ये। ठीक है सब दिन के एतबे लीला छै की करिए हमरा तऽ कभी कभी होइ छै जे हम औरत में जन्म लेके ना हम बहुत बड़ा पाप कऽ लेने छी कि बेटा चाहिए भरि गाँव पोता जे छै- चाहिए की देखी देखी मौगिया के चोरा बाद में गप करू के छियो गे कोन धोछिया के फोन पर लागल छी कि टटीवा के फोन पर लागल छी मरकी वाला के केकरा जे छै सामा में के खिस्सा सुनाबै छी गे मैं छलियै my छलै my तऽ ऊ तऽ आओर जे छै से एकदम अथी कयने छौ ऊ निबासी की बोलतै ऊ जे अम्मा में के खिस्सा कर छै तें ने कहलियो my लगन जो आ भरि दिना चोच में चोच मिलबैत रहिहे आ रहिहे दुनू न बंसी एक जगह हमरा बेटा के कम से कम जीवन से साइडो भऽ जो ने थोड़बो दिन लगे जे एना हम अपना केना आगे साइड जीवन भऽ बना जेबै? देबै। एना केना साइड में हम असगर छी जे चलिए छोड़ के। केना ने तू जेबही, केना ने जेबही? दूटा बेटी छै, ओकरा लऽ के हम कतऽ कतऽ घूमबै? जतऽ घूमबो तू केकरा पूछि कऽ बेटी के? जब एगो बेटी भेलो तखनो जे छै से तू सोचती रह, तोहर माय सोचतो रह, तोहर बाप सोचतो रह। ओहि अन्हेरी कुइया में देखा जाइ छै लोक पेट में बेटा छै कि नहीं बेटी छै। किया ने देखतै? आ किया की ने करतियै, ओकरा देखतै? खसा दितियै मारि जैसा दितियै? जे छोटकी छोरी रहो पेट में कहलियो कि जीव हत्या करती हाँ है। तो हम कहलियो रहे ने, जब जखन डॉक्टर लग गेली तखन हम कहलियै जे बच्चा के खत्म कर, तऽ नहि हम केना खत्म करबै? हिन औरत छै कि कसाई छै? गे कथी हम कसाई छी? हाँ? हमे आर देखै छी आ अगल बगल में से देखी हमरा नहीं रे ससुरा देखी सब बेटा के जन्म देलकै। तोरा जति जे छै से नहीं छै कनी बंश से बेटी के ढेरी लगैले हन। चुपचाप तू अगर बज भरमा शर्मा के छै, जान बख्शे के छौ, इज्जत बचबे के छौ, तऽ बैग ले जो नहीं रह। हम कतौ नहीं जाए वाला छी। केना नहीं जेबही तू? गाँव छोड़ के मरि जेबै से मंजूर, हम नहीं जाए वाला छी। मरि जेबही एतऽ तऽ नहि मरऽ देबो, लेकिन नहीं रा मर जन्ना तो तना जो। ई कोनो चुपचाप बात कहै छौ जे हम कतौ जते नहि हम जाए वाला कहै छौ नहि तऽ इएह कुर्सी से कपार ढाई कर राखि देबो। जतबी कहै छौ निबंसी जखनी भीख मंगा के बेटी भागै हम छौ। कोनो बाज छी? भगवान हमरा दूटा बेटी देने जतबी छै। कहै छौ ततबी तू चलि जो, नहि तऽ तोड़ि देबो इएह कुर्सी से। भाग एतऽ से जतबी कहै छौ ततबी। झगड़ा किया करै छी? माने इएह पंचायती कर लेलियै। हाँ हम पंचायती नहि करै। हमरा घर में कुछो झगड़ा होय कुछो होय ओहिसँ मतलब हम पर हल्ला होइ छल तऽ एलहुँ। माने हम पड़ोसी छियै तऽ अहाँके घरमे नहि आब? कथी लाइबै? अहाँके घर में जब होइया कुछो तऽ हम जाइ छी हुलकी मारे ले। आँय? एना जे हमरा मार करै छै कानमे देल जाइ है आँय? कान में आनि लिअ एकदम जे छै से बेल के रुइया आ ओ कान में का ठुसि लिअ। अरे एहन बात नहि बोलू, कहि दै छी। बढ़िया से कांटा लऽ कऽ ठुसि लिअ। नहि माने यहाँ पे हत्या कऽ लेबै आ हमरा सबके फंसेबै? बड हसिया लगै छै। कथी के के केकरा मारै छियै हमे? आँय? अभिये तऽ मारि पीट करै छलै। एकरा आँय? मारि पीट एकरा नहि झगड़ा राखऽ नहि भेजै करू छी। ने, झगड़ा नहि ई अरे हम बंसी झगड़ा के करे नहि एलियै, समझा। अहाँके घर में ना बेटी के ढेरी लागत रहे ने तब अहाँके माय के भाई के भौजाई के सबके खलत रहे। अखन बड़ मीठ कर तू लगैया। ई चीज के हमरा भौजाई बेटी के जे छै से खाय दू पर दू गो लागै छै। बेटा भेल हन ते अहाँके गौरव भेल यऽ। भगवान के ऊपर हाँ? वाला है। भगवान जेकरा बेटी दे है, केकरो बेटा दे है, केकरो बेटा बेटी दुनू दे है। गई हम सब जे छै से घिन्ना करक भाग। पागल हो गेलियै? चुप कर भाई। अहाँके माय पागल, अहाँके भौजाई पागल, अहाँके खानदान पागल। भागलियै के हमरा माने बेचारी के बेटी है तऽ ओकरा घर से निकालि देबै आँय? किया नहीं निकालबै? सही में चुपचाप अहाँके चलि जो। दिमाग है कि? चलि जो नहीं से निकल, लऽ जाओ अपना घर, अपना घर लऽ जाओ। हम अपना घर किया ले जेबै? लेकिन कहलहुँ ने पंचायती करे लाबै ले। हम पंचायती करे नहि खेलियै, अहाँ सब झगड़ा करै छियै ताहि लए एलियै। चुपचाप जे छै से लबार लबार नहि कर, जल्दी चलि जोगे ले हम सही में जाइ छियौ दिमाग ससुराल। खराब। कतौ नहीं जाए वाला छी। अरे भाभी नहि कानू यौ, बुढ़िया अहाँके सनकि गेल है। मौगी ले बेगा जो जो, नहीं ताई बाप से सत पुरखा से तोरा हम भेंट कऽ दै छु। बापक बियाह में एक सगाई आइए हम तोरा काकी कऽ देबौ। अहाँ पगला गेलियै की? हम पगला गेलियै? ओ बेचारी के केना निकालै छै घर से? चुपचाप जे छै से हमरा अंगना माने से चलि भैया जाउ। नहि तऽ अहाँ निकालि देबै, ओकरा मारबै पीटबै? हमरा घर के मैटर छियै, हमरा बेटा पुतोह के मैटर छियै, अहाँके नहि बीच में कहै छी बोलै लए। हम लगा के फोन करब भैया के। केकरा फोन करे? फोन कऽ के तऽ देखबै। चुपचाप जोगे जो। अखन एगो अइले, चारि गो अइले। आ देख ये बाप काकी रौ ये बाप। भैया कनि तू ये समझा, दैया के हमरा से तऽ दैया। लड़ रोज के रोज ड्रामा कथी करैत रहै छी अहाँ हैं? ड्रामा- रस्तो घरो हैं घिना देने छी अहाँ तऽ। अरे हम एक काम कान करू। नहीं देल जाए है। नहीं हेतै तऽ बहू के लऽ जाउ अहाँ अपने घर। हे, सने गेलियै की? हम सने सने गेलियै की गेलियै? भरामा में? हम एतबी कहै छियै जे भरमा शर्मा भऽ कऽ जे छै से अपन नैहरा जाउ। ये बेटा बेटी में भेदभाव केला करै छी अहाँ ये? केना नहि करब? सब ऊपर वाला के देन छै, बुझलियै? हम गेलो रहै जे छै से पिछला भगवान महीना। अहाँके लक्ष्मी देलका तकर बाद लक्ष्मी के अहाँ जे छै लक्ष्मी कुलक्ष्मी के जन्म देलखिन कुलक्ष्मी के। अरे काकी के दिमाग में की हम नैहरा गेलहुँ, सब कहै छै लालमुनिया पुतहु के खाली बेटिए के ढेरी लागैया, पोता आर के कतौ अथिए नहि, तऽ एना में वंशे अहाँके बुझि अरे जायत। लक्ष्मी आ रहल है, अहाँके समझ में नहीं आ रहल है। अहाँ लऽ जाउ, लऽ जाउ, जो के जो जो। ए, लक्ष्मी छै, लऽ जाउ। मतलब अहाँ नहि सुधरबै हैं? कथी हम अहाँ समाज के बात नहि मानबै हैं? की हम तऽ बच्चा बजबै छी 10टा बुढ़वा सबके बोलाबिए तखन पड़तै। तखने अहाँके जे की करतै ओ बुढ़वा मुनसा सबके? अपना हेतै तब ने। अपना तऽ पोता पर से घर भरल छै तऽ की करतै हमरा बुढ़वा जब मुनसा मुखिया सब? सरपंच के लायब ने तब पता की चलत। करतै मुखिया सरपंच सब? आइ काल्हि तऽ देखै छियै बेटी सब जे छै की ने की करै छै हैं? सात मुखिया सरपंच के हम अपने मुखिया छियै। देखियो तऽ आजकल की बेटी करतै? तऽ हवाई जहाज चलबे, प्लेन ट्रेन चलबे। बुढ़िया की हाँ। जाने गेलै, बुढ़िया की जाने गेलै। प्लेन पढ़ल बेटी लिखल रहतै बेटी तब ना। प्लेन चला देलकै, अथी करतै हमरा नहि। हमरा जतबी आइ छै हमरा काल्हि जते बेटी नाम रोशन करै छै ने तते बेटा जे छै कुकर्मी करै छै, बुझलियै? कहि दियौ, कहि नीक बात कहै छै तऽ अहाँके बुरा लगैया। अहाँ हमरा समझबते हो, अहाँके हम समझा रहल छी। आ लड़की के कते सरकार देन है आ आगे, बौआ लड़का जे के दिक्कत पीछे कऽ हमरा देने हुआ के पढ़ाई चाही, लिखाई बेटा में। नहि छै तऽ से ई कथी किया चीज दै के छै? कमी है? तऽ बेटी से की हेतै आब अहीं से कहियौ। सब किछु हेतै। पढ़ेबै तब ओ आगे सब किछु बढ़तै। हेतै, बुझलियै? बेटा बेटी में तऽ अंतरे नहि छै किछु। बेटी से संपत्ति बचतै आ बेटी जे छै से प्लेन उड़ा देतै। अरे अहाँके बेटा फोटो से जे आगे छोड़ि कऽ चलि जायत, हँ? आइ काल्हि देखबे करै छै जे बेटा जे छै छोड़ि देने छै, बुढ़िया जे छै अकेले खाना बनबै छै, हँ? तऽ ओकर बेटा ओहन भऽ गेलै, हमर बेटा तऽ सरवन हाँ, बेटा छै। अहाँके अहाँके बेटा गारंटी है सरवन कि बेटा। अहाँके पोता फेर ठीक ठाक रहत? ओहो बिगड़ि देखू सके। काकी, मामला शान्त करू, बुझलियै? हँ, केहन नीक छलहुँ अहाँ, आब दिन पर दिन जे छै अहाँ जे छै जते बूढ़ भेल जाइ छै तते जे छै अहाँ जे छै की कहू। अहाँ पुराने जमाने में जाइ। किनका दुखे दुनू छौरी के हम नानी गाम पठेली? बताउ तऽ, ओ धिया पुता घूमै छलै, स्कूल जाइ केम्हरो से छलै। आबै छलखिन, ठुनका दै छलखिन। ठीक छै, जे मन लोग हेतै से दादी करै के जाइ देखे जो। छै, बाबा जे के मोन देखे छै कथी तऽ हेतै? दौड़ल जाइ छै, आ ओ दादी के देखे छलै तऽ घर में चौकी तर में अहीं नुकाइ छलै। बतबियौ। जबकि वो गांव में रहते तब वो आरो खेलते धूपते अपन। तऽ एना नहि हेतै बौआ, इहो मौगी रहतै आ ओकरा दोसर बियाह कऽ कऽ लऽ अयतै देख रे। ई बुढ़िया के जे छै। आँय? है, एना कहूँ भेलैया? एना कहूँ भेलैया? मान के चलू जे अहींके आइ बेटिए रहत आर एकर घरवाला, हिनकर घरवाला जे एना करितै, हिनकर साउस एना करितै, तखन अहाँके होइत ठीक लागत? तहन तऽ ठीक लागत, तऽ करबा दियौ तऽ तखन। की कहै छियै? की कहै छियै, अहाँ सोचबै ने, जे भी भगवान दै छै खुशी से दै छै। आ काकी- खुशी से रहू। काकी, आ जे दोसरा जे बियाह करबै, अहाँके गारंटी है कि ओकरा पोते होते? आँय, ओकरा ने चारि गो लड़की हो सकलै, तब की करबै? तेसर बियाह कऽ ड्रामा देबै करै छी। अहाँ? सेहो बात तऽ ठीके कहै छियै, लेकिन हमरा तऽ ई तऽ दिमागे ऊपर नहि आबै। भगवान वाला के ऊपर है। देखू, भगवान जेकरा देखू कोख में काकी, दे है। आराम से रहू, मिलजुल कर रहू, नहीं तऽ गाँव वाला समाज वाला चाहे छै जे एकरा घर में आगि लागे सब दूर आ हम दूर सब करै मजा छै, ली। बुझलियै? सब हाँ दूर तऽ दूर मजा करै लै है, दूर दूर नहीं करे है, मजा लै है, चुटकी लै है कि दुनू के सास पुतोह में हो रहल है, खूब हो रहल है। हम जाइ छी, आब हो हल्ला नहि करू, बुझलियै? लक्ष्मी पुतोह आयल है, लक्ष्मी जे छै पोती है दूटा। बेचारी के कनाबे छियै खाली। हम जाइ छी। ड्रामा हम सब करै छी। जाउ, बैग लिअ, जाउ घर के जे रखू ग। हमरा तऽ बुझबे नहि करियै, हम की करू, कतेक मुँहमे आब जवाब दो। खैर, आब जे हेतै से तऽ हमरा अपना झेलैए पड़तै। ठीके कहलकै बौआ जे बेटी की नहि करै छै आ घरके लक्ष्मी होइ छै। ठीक छै, जे कहलकै समाज कहै छै, दसे समाज बसे आ दसे समाज उजरे। जे समाज कहै छै, समाजोके बात नहि काटैके चाही। आब जरूर बात मानबै। चाय बना दे। नहि कनिया।